नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। किछु गोटे के मात्र शपथ करायब प्रधानमंत्री के संकेत, सरकारक देने समर्थन फिरता नहि लेबऽ के माओवादीक निर्णय। सहमतिक सरकार निर्माण के लेल एखन उपयुक्त समय रहल एमाले नेता नेपालक कहब। मोहतरी में 13.75 क्विंटल गांजा सहित एक गोटे गिरफ्तार। जनकपुर में नगर बस संचालन करबाक तैयारी अंतिम चरण में। समाचार विस्तार में प्रधानमंत्री झलनाथ खनाल माओवादी सिफारिश केने मंत्री सब में से किछु गोटे के मात्र शपथ करायब संकेत कयलनि अछि। सरकारी निवास बालुवाटार में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत प्रधानमंत्री खनाल मंत्री सभक राजीनामा देबाक सत्तारूढ़ पार्टीक सरकार नहि रहल कहैत ई संकेत कयलनि। राजीनामा देने मंत्री सभक राजीनामा फिर्ता करक शर्त ओ रखलनि अछि। एमाले स्थायी कमिटी शपथ नहि कराबक निर्णय नहि कयने दावा करैत ओ ई प्रधानमंत्रीक विशेष अधिकारक बात रहल बतौलनि अछि। आइ धरि मंत्री परिषद पुनर्गठन नहि हैत तऽ सरकार के देने समर्थन फिर्ता लेबऽ के अपन अड़ान से माओवादी पाछू हटल अछि। पार्टी कार्यालय कोटेश्वर में पत्रकार सम्मेलन क अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड प्रधानमंत्री झलनाथ खनाल संगक विमर्श सकारात्मक रहला से काल्हि धरि रुकब बतौलनि अछि। काल्हि धरि सेहो मंत्री सभक शपथ नहि हैत तऽ कोनो नहि कोनो निर्णय लेब कहैत प्रचंड कहलनि जे ओहि मे सरकार के देने समर्थन फिर्ता लेबऽ के सेहो भऽ सकैत अछि। शपथ के वातावरण बनाबऽ प्रधानमंत्री तैयार रहल आ अपने सब अखनो आशावादी रहल प्रचंडक कहब छलनि। एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल शांति, संविधान आ सहमतिक सरकार निर्माण के लेल अखन उपयुक्त मौका रहल बतौलनि अछि। विराटनगर में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता नेपाल माओवादी के सहमति में लाबक लेल आ ऊ कयने प्रतिबद्धता कार्यान्वयनक लेल दबाव देबक लेल एखन बढ़िया अवसर आयल बतौलनि अछि। माओवादी आ प्रधानमंत्रीक अधिकार के बात रहल कहैत नेता नेपाल सहमति भाड़ जेहन माओवादी पठौने मंत्री सभक शपथ नहि कराबक धारणा रखलनि अछि। माओवादी पठौने मंत्री सभक शपथ हैत तऽ सहमति भंग हैत हुनक कहब छलनि। नेपाली कांग्रेस प्रधानमंत्रीक राजीनामा मांग करैत अवरोध कयलाक बाद आइ सेहो व्यवस्थापिका संसदक बैसार बैसऽ नहि सकल अछि। बैसारक शुरू में कांग्रेसक सभासद मोहम्मद अफ्ताब आलम 5 बुंदे सहमति अनुसार प्रधानमंत्री राजीनामा नहि दऽ जनता के ठकऽ के काज केने कहैत राजीनामाक मांग कयलनि अछि। संसदक अगिला बैसार मंगल धरि के लेल स्थगित भेल अछि। मोहतरीक सरपलो से बीतल राति पुलिस चाउचाउ लोड रहल ट्रक से 13.75 क्विंटल लागू औषध गांजा सहित एक गोटे के गिरफ्तार कयलक अछि। कपिल वस्तु से चाउचाउ लोड क धनकुटाक लेल चलल ना 3 ख 8038 नंबर के ट्रक विशेष सुराकी के आधार में पुलिस पकड़ने छल। आइ पत्रकार सम्मेलन क बरामद कयल गेल गांजा सार्वजनिक कयल गेल अछि। चाउचाउ सँ भरल ओहि कंटेनर में 48 टा बोरा में 1375 किलो गांजा नुका कऽ राखल गेल अवस्था में भेटल छल। ट्रक आ चालक मकवानपुर जैमीडे 7 के संजय लामा के पुलिस नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान शुरू कयलक अछि। नवलपरासी के दमकौली में 13 गते पाथीभाड़ा इंटरप्राइजेज धनकुटा हिले के लेल तथा श्री बाबा गणिनाथ ट्रेडर्स झुमका सुनसरी के लेल चाउचाउ लोड क ओ ट्रक चलल छल। ओहि ट्रक में 2664 टा चाउचाउ के कार्टून भेटल छल। तहिना ओहि भीतर में बोरा में करीब 30 किलो के गाजाक बोरिया भेटल छल। जिला प्रहरी कार्यालय मोहतरीक प्रहरी नायब उपरीक्षक केदार खनाल मोहतरीक भटौलिया तर्फ मकवानपुर सँ गाजा लाबि कऽ राखक आ भारत तस्करी करक उद्देश्य सँ लाओल गेल होबाक अनुमान करैत मोहतरी लागू औषध के केंद्र बिंदु बनैत गेल प्रति चिंता व्यक्त कयलनि अछि। प्रहरी प्रधान कार्यालय तस्करी नियंत्रणक लेल कड़ाई के साथ निर्देशन देलाक बाद मोहतरी में किछु समय एम्हर लागू औषध गाजा आ चरेस पकड़ाए लागल अछि। आइ भिनसर में भेल मूसलाधार वर्षाक कारणे जनकपुर नगरपालिका के कमी कमजोरी स्पष्ट रूप में देखऽ में आयल अछि। नगर क्षेत्र में पानि के उचित विकास तथा नालाक अभाव के कारण नगरक विभिन्न क्षेत्र पानि में डूबल अछि। जाहि सँ सर्वसाधारण के भारी दिक्कत भ रहल अछि। नाला निर्माण तथा नाला सफाई के नाम में नगरपालिका लाखों रुपैया खर्चा करितो एखन धरि जनकपुर क्षेत्र व्यवस्थित होबय नहि सकल अछि। एकटा कार्यक्रम के बीच नगरपालिकाक कार्यकारी अधिकृत जिम्मेवारी सम्हारने स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा नाला सफाई के काज तीव्र रूप सँ भ रहल दावा करितो आइ के बरसात ओ दावा के पोल खोलि देलक अछि। जनकपुरक किशोरी नगर, देवी चौक, आनंद नगर, माछ बाजार सहितक ठाम में जमल पानि के कारण सर्वसाधारण के आवत जाय में दिक्कत भ रहल अछि। तहिना किशोरी नगर सहितक विभिन्न घर में पानि सेहो पैसल अछि। नगरपालिका में बेर बेर शिकायत कयलाक बादो माछ बाजारक जर्जर सड़क के मरम्मत नहि भेल कहैत आक्रोशित स्थानीय वासी सब बाध्य भ क बाट अवरुद्ध करबाक चेतावनी सेहो देलक अछि। साउन महीना सँ रिक्शा भाड़ा वृद्धि करऽ के निर्णय क चुकल जनकपुर नगरपालिका एखन धरि नया दर रेट पुस्तिका प्रकाशित नहि क सकल अछि। बीतल महीना में नगरपालिका में सम्पन्न सर्वपक्षीय बैसार पहिनका रिक्शा भाड़ा में 30% वृद्धि करैत साउन महीना सँ प्रत्येक रिक्शा चालक के दर रेट पुस्तिका अनिवार्य रूप में राखल लेल अनिवार्य केने छल। तहिना साउन महीना सँ दर रेट पुस्तिका नहि राखऽ वाला रिक्शा चालक के यात्री द्वारा देल जाय वाला भाड़ा मान्य हेतैक बैसारक निर्णय छल। मुदा दर रेट पुस्तिका छाप में नगरपालिका ढीला सुस्ती केने कारण रिक्शा चालक के ओ नव दर रेट पुस्तिका उपलब्ध होबय नहि सकल अछि। एम्हर नगरपालिका कर प्रमुख परमेश झा किछु आंतरिक कारण सँ पुस्तिका छपाय में देर भेल स्वीकार करैत एक हफ्ता भीतर में संपूर्ण रिक्शा चालक के ओ दर रेट पुस्तिका उपलब्ध कराओल जायत बतौलनि अछि। सर्वपक्षीय बैसार 2065 सालक भाड़ा में 30% वृद्धि करऽ के निर्णय भेल छल। 2065 सालक अधिकतम रिक्शा भाड़ा 70 अछि। संविधान निर्माणक क्रम में देखल गेल विवाद कम कर गठित संवैधानिक उपसमिति स्वायत्त मध्य प्रदेश के मांगक विषय के मध्य केंद्रित दल सब संग विमर्श करऽ लागल अछि। आइ भिनसर किछु देर बैस क स्थगित भेल उपसमितिक बैसार परसू मंगल दिन बैसय वाला बैसार में ओ मांग के विषय में मध्य केंद्रित दल संग विमर्श क सहमतिक प्रयास करबाक निर्णय कयलक अछि। बैसार में राज्य पुनर्संरचना तथा शासकीय स्वरूप निर्धारण समिति में रहल विवादित विषय में विमर्श भेल उपसमिति सहयोगी एमाले सभासद अग्नि खरेल जानकारी देलनि। मधेशवादी दल मधेश स्वायत्त प्रदेश संबंधी अपना सभक मांग के सहमति नहि भ राज्य पुनर्संरचना आयोग गठन कर नहि चाही आराम रखैत आयल अछि। सभासद खरेल उप समिति के थप सक्रिय आ प्रभावकारी बनावक काल्हि संवैधानिक समितिक बैसार बैसत जानकारी देलनि। जनकपुर में नगर बस संचालन करक तैयारी अंतिम चरण में पहुंचल अछि। जनकपुर बाजार के व्यस्तता आ बढ़ैत जनसंख्या के देखैत जनकपुर में नगर बस संचालन करक तैयारी अंतिम चरण में पहुंचल अछि। धनुषा ट्रैफिक प्रमुख संतोष पंत देने जानकारी अनुसार यह साउन 20 गते सँ कमती में 4टा नगर बस संचालन में आबि जायत। पंतक अनुसार जनकपुर बस पार्क से संचालन होबयवला नगर बस 0 माइल, कबरगा चौक, विश्वकर्मा चौक, मुरली चौक, कदम चौक, भानु चौक, थापा चौक होइत मुजेलिया जाकऽ फेर मुजेलिया से पिराड़ी चौक, रामानंद चौक होइत जनकपुर बस पार्क पहुंचत। ट्रैफिक प्रमुख पंतक अनुसार साउन 20 गते से कमती में 4टा नगर बस संचालन में लाओल जायत आ बाद में और बस सब संचालन में आनल जायत। पुलिसक गोली लागि घायल भेल सानू यादव के मृत्यु भेल विरोध में नेपाली कांग्रेस आ मधेशवादी दल सब आई सुनसरी के इनरुआ सहित ग्रामीण बाजार सब बंद करलक अछि। आयोजक सब इनरुआ सहित ग्रामीण बाजार सब हरिनगर, देवानगंज, कप्तानगंज आ रामनगर भट्टा सहितक बाजार में दोकान सब बंद करलक अछि। बीतल शुक्र दिन भारत से लाबि रहल रुई पुलिस नियंत्रण में लेलाक बाद उत्पन्न विवादक क्रम में सुनसरी के देवानगंज के पुलिस चलौने गोली लागि स्थानीय सानू यादव घायल भेल छल। इलाजक क्रम में काल्हि साँझ यादव के बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में मृत्यु भेलाक बाद ओहिठामक स्थिति और तनावपूर्ण बनल अछि। भारत आ इंग्लैंड बीचक टेस्ट सीरीज के दोसर मैच के तेसर दिन इंग्लैंड अपन दोसर पारी खेल रहल अछि। समाचार तैयार करऽ धरि इंग्लैंड 47 ओवर में 2 विकेट के नुकसान में 170 रन बना कऽ खेल रहल अछि। एहिसँ पहिने पहिल पारी में इंग्लैंड 221 रन बनौने छल। एम्हर भारत अपन पहिल पारी में 288 रन बनौने अछि। एखन मैदान में इंग्लैंड के इयान बेल आ केविन पीटर्स बल्लेबाजी कऽ रहल छथि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। किछु गोटे के मात्र शपथ कराय प्रधानमंत्री के संकेत, सरकार के देने समर्थन फिर्ता नहीं लेबऽ के माओवादी के निर्णय। सहमतिक सरकार निर्माण के लेल एखन उपयुक्त समय रहल एमाले नेता नेपाल के कहब। मोहतरी में 13.75 क्विंटल गांजा सहित एक गोटे गिरफ्तार। जनकपुर में नगर बस संचालन करबाक तैयारी अंतिम चरण में। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित है। नमस्कार। अरे भाई की सुनू, सुनू हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सबके मन माफी अपन बात ऐसा सुनू। जानकी